ए डॉक्टर बाबू, ए डॉक्टर बाबू बताई दवाई, ए डॉक्टर बाबू। ए बबनी, ए सुगनी, तोहरा बेप्रेम के बीमारी, प्रेम के बीमारी, ओ बड़का बीमारी, सुइया लगाएब त औरो दुखाई, ए बबनी। ए डॉक्टर बाबू बताई दवाई, ओ डॉक्टर बाबू। एते दिन लगैलू दर्दियो न जानलू, तनका तनका सता के बुझा बुलू, अभियो न, अभियो न हमरा असर होइ गवलवा, आ तोरा प्यार के असर होइ गवलवा। ए डॉक्टर बाबू, ए सुगनी, तोहरा भीतरिया दर्द बा, सुइया लगाइब त, सुइया लगाइब त ठीक होई जाई, ए बबनी। ए रेशमी जुल्फे, ए बतिया खे देख कर जी रहे हैं सभी, किन्हें देख कर पी रहे हैं सभी। जो ये आंखें शर्म से झुक जाएगी, सारी बातें यूं ही बस रुक जाएगी। चुप रहना ये अफसाना कोई इनको न बतलाना कि इन्हें देख कर जी रहे हैं सभी। सारी इनको शिकायत करते हैं, फिर भी इनसे मोहब्बत करते हैं। ये क्या जादू है जान, फिर चाक गिरेगा दीवाने, इन्हें देख कर जी रहे हैं सभी, इन्हें देख कर पी रहे हैं सभी। वाह वाह रे बजर खसुआ, मोहम्मद रफी के दादा बनै छै तो तखन से मनोरंजन हमहूँ कैलियै, लेकिन तोरा देखै छलियै। कतला मारै छी? तोरा देखै छलियै। घर में खर्ची नहीं, कान कहै छै घर में खर नहीं, कान पर बीड़ी। उठ, चल चल, छोड़ा के गर्दन धो। उठ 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 बे, तोरा नहीं मारू। छुआ फुला देबो। हाँ? मुँहे के पोता रे रे, घर में न चाय पत्ती छौ न हरदी छौ। हाँ, पाँच पाँच छह छह टा बच्चा जन्मा के छोड़ देने छै, आ एते आके आ मल्हार मल्हार सुनै नहीं छै। मारू नहीं। हाँ? गोर लागै छी ए। हाँ? बाप रे बाप। मल्हार सुनै छै तो का गो का गीत सुन तो घर चल, आ तकरा बाद तोरा बिचला खूटा में बांध के छुल छुल नहीं मुतलिया तो तो देख। चल चल मोहक पोता, घर चल। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी, आ ऊ चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन R M P Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई, और बेल आइकन के भी दबा देबा। नमस्कार।